भैया गौ बैठले रहबी कि कुछो करबी नहि चल ने बाबा वाला जे 10 कठवा खेत छौ तकरा जोतै छियै। से तऽ हमरा बुते हेतौ ने। तोरा बुते तऽ खायल हेतौ खाली। रे, तू की कहऽ चाहै छह हम सबटा बुझै छियौ। तोहर भौजी नैहर की गेलौ, तोरा सबके तऽ एकदम से दिमाग पर जैसे पता नहि की चढ़ि गेलौ है। जेठ छी तू है तऽ तू है कोनो काज कर हे, तऽ जेठ छियै तऽ हमही खाना बनेबै सब दिन। हम बुझि गेलियौ, तो खाने दिया कहै छी। हँ, तऽ हमरा तऽ लुरि छौ ने। लुरि नहि छै, हमरे सबटा लुरि छै। नमहर पैदा लेलियै घरमे तऽ हमरे सबटा लुरि छै। आ ई भैक पेलुआ के खाली खेतै, एकरा तऽ की होइ छै? हम जे छै तोरा पहिले कहि दै छियौ, दुनू टा पहिले फरिया ले, बुझल? कथी फरिया लेबै? कि दुनू मे से के बनेबह। 3 दिन तू बनेलह, 3 दिन ई बनबै छै, फेर आबै 3 दिन मे के बनेबह से अपन दुनू टा फरिया तीन ले। दिन के बाद तोरे ने पारी रहतौ, और ककर रहतै? जेहने बनतै, काँच बनतै, काँचे खेबै। तू तऽ बुझते छह कि हम पढ़ल लिखल छियै ने, हमरा खाना बनायल हेतै? खाना बनबऽ पढ़ल लिखल के कोन बात छै? हे, हमरा सब दिन ई दालि भात खिचड़ी पिचड़ी खा कऽ मन बेकार भऽ गेल छौ। रे, तऽ हमरा नीक लगैया। ए भौजी रहै छलौ तऽ जे कहै छलियै बना कऽ दऽ दै छलैया। अपनासँ तऽ जेहने हेतै। विचार कर, जे सबसँ आसान हो बनबऽमे सएह आइ बना। बात कथी? भैया। हँ। आइ हमरा कुछ नीक चीज खायके मन नहि छल, यहाँ जोगाड़ करऽ ने, नीक चीज की खेबै आइ? भैया, एगो हम कहियौ बड़ी आसान चीज। की? आइ जे छै दिन छियै मंगल। हँ, ओ तऽ हमर दिन छै, हम तऽ हनुमान जी के भक्त छी। आइ सब दिनसँ जे आइ मंगल दिन छियै। हूँ हूँ तऽ आइ जे छै हमर मन छ जे खीर भोजने रहितै, खीर। खीर? खीर। आउ तोरी में, तोरा मुंह में घी शक्कर है रे। की बौआ? ई बात दू हमर तीन मन- दिन पहिने किया नहि कहले? है, सब दिन खीरे बनते रह। आइ मंगल छलै ताहि मन पड़ि गेलै। ओहिमे तऽ किछु करऽ के नहि छै। कुछो नहि। दूध आनि ले, चाउर आनि ले, चीनी आनि ले आ खीर मसाला आनि ले। हँ, एके बेर के सब धऽ दही आ सिझ गेलै आ लपालप खा ले। चाउरो घरे मे छै। सब चीज छै। खाली दूधे टा लाबऽ छै ने। आ दूध आ खीर मसाला सब मंगा लेबै। मंगा ने। लेबै। की विचार? खीरे बनाबऽ, खीर भोजन। ए छड़ा सब बजला बड़ा लेटसँ, लेकिन जे बजला ने एकदम सॉलिड बजला। हमरो खीर खाके बड़ा मोन होइ छै। तऽ ले ने भैया, तोरा बनायल होइ छै बढ़िआँ, तू ही बनाबऽ। तू तऽ सब चीज बनबै छौ, बढ़िए रहै छौ, टेस्टी रहै छौ। हम नहि बनेबौ। तोहर बनेला जवाब हँ नहि। भैया, एते बनबा, आइ हमर मन के जीत ललका भैया। आइ हमरो मन बड़ खीर पर चलि गेलै भैया। अच्छा चल, कोनो बात नहि छै, हम ही खीर बनबै। एकटा काज कर। कह ने। तू चलि जो, 2 किलो दूध लऽ लेबै तऽ ओहिमे भऽ जेतै ने? जय जय भऽ जय जेतै। जय भऽ 2 किलो मे। हँ, तऽ 2 किलो दूध जल्दीसँ जो लऽ लिहे आ ओहिमे 2 पुड़िया जे छै खीर मसाला जे होइ छै से खीर मसाला लऽ लिहे। तू जल्दीसँ लऽ कऽ आ आ हम एम्हर व्यवस्था करै छियौ आ झट दऽ आ पट दऽ बनेबै आ लप दऽ खा लेबै। ओहिमे कथी लागल छै? आँय? हँ। तऽ अकरा जे छै दोकान भेज दह, अकरा दोकानदार चिन्है छै। हँ, तू जो ने, अरे कनि अकरा कमो मे जितेशरा दऽ के दे। दोकान छै ने। हँ। ओ आब दूधो तूधो रखै छै। हमर नाम कहिए, 2 लीटर दूध लऽ लिहे, फिर मसाला लऽ लिहे आ लऽ कऽ जल्दी से आबे, हम सब तैयारी करै छी। जल्दी तैयार कर भैया, हम तऽ चटसिन गेलहुँ, चटसिन एलहुँ। मोन तो हमरो बहुत भैया दिन तक खीर खाइ। भैया। हँ। तऽ आब हम बैठै छी ओतै। ए, तू बैसबिही आ हम बर्तन तर्तन के धोतै? चल चल, हम जारन तारन व्यवस्था करू, चल। हो भैया। हँ। अखन तक जे छै छोटका गेलै दूध लाबऽ, चीनी लाबऽ, अखन तक नहि एलै। कह तऽ आँचो आँचो पजरि गेलै। रे, तऽ बेलगोबना छै, बुझली ने? ओ लेट एहि दुआरे केने छौ आ कि लेट हेतै ने तऽ भैया ताबे तऽ चूल्हा तोल्हा पजारि कऽ रखतै। काम चोर छै रौ। भैया हँ, हमरो गो! बुझाइए। आबि गेली? हँ, एम्हर। दूध एम्हर, एम्हर आने, एम्हर आने, एम्हर आने। आइ तऽ जे छै खीर बनतै। चिन्नी आबि छौ। अच्छा रुक, पहिने दूध ला। 2 लीटर दूध ले। एकटा पकड़। हँ। मसल्लो एही मे छौ। 2 लीटर दूध दऽ दै छियै। हँ, एके बेरके सभटा धऽ दै छियै। बौआ चाउर निकालि कऽ ला घरमे सँ। एके बेर के सबटा धऽ दै छी है। हँ हँ। रुक। अहाँ हम तऽ दै छी भैया। अरे। हँ। ई चावल नहि देबै, अरवा चावल जे छौ ने। हँ हँ। ओहि घरमे राखल छौ, डिब्बा छै ने? हँ। ताहिमे दूर कने नहि आ। ठीक छौ, ठीक छौ। खीर तऽ अरबे चाउरके नीक होइ छै। तऽ आ कल छूने नहि आ ने। तऽ ओकरा कहि दे तऽ नुना एक बेरमे तऽ नहि हेतियै। नहि, बियाह कहै छौ सबटा तऽ तेहने छै। हमरा तामसे चढ़बैत रहै छै। जो जो, जल्दी नहि। एकटा चाउर अनै लए गेलै आ चीनी अनै लए गेलै तऽ घरेमे सटल छै, आ एकटा करौ छानै लए गेलै से ओहिठाम सटल छै सबटा। भैया। बुझै छियौ। भैया। हँ, अनले। ए, जाइ छ तऽ सटले रहि जाइ छलै। रातिमे चटनी हेल के कारण छलै, खरकटि गेल छलै, माजऽ पड़लै। गेल तऽ छलियै। एकटा काम तू नहि सही से करै छह। आ उ छोटका नहि एलै एखन तक, देखो। ओ कतऽ रहि गेलै रौ? घरमे हेतै, हम तऽ भैया गो, हैया ले। एम्हर राख, एम्हर राख, एम्हर। हैया ले। धुआँ लगै छै भैया। ई फूकऽ कनि न। दूध घरो में छलो, ओहो दैये दही। ई दूध केना रहि गेलै रौ? रातिमे तऽ सबटा खा लेने छलियै। आ हम रखने छलियै तोरा के अपना खातिर। देखै छी? ए, रे चोरवा, हँ तऽ खीर नहि चोरा कऽ खैया, नहि तऽ मुँह दागि देबो, बुझली ने? तोरा सबसँ कोनो चीज बाहर के हम खाइत छौ? अच्छा, ला पकड़, एकरा पकड़। चाउर ला, चाउर ला, चाउर ला। दूध दे। हाँ, दऽ दे दूध। हाँ, ई चीनी पकड़। भैया, धुआँ लगै छै रे। बौआ, फूक न कनि। धुआँ लगै छै। एही परेशानी खातिर हम नहि खाना बनबै छियौ। ई तऽ 20 चाउर चुगो भैया। हाँ, एकरा राख। हाँ, आब ई भऽ गेलो। एके बेर कऽ सबटा धऽ दै छी, के बार बार दैत रहतै? देखी कते मीठ खेबी से कह दऽ दियै। दह न, दह न, दह न। हैं? हँ, दह न, एके बेर उठल न। रुक रुक रुक, चुट्टी छौ। छुट्टी छै तऽ दह ने, मुर्गा नहि, टांग नहि, और नहि, खाइ छौ से ए, चलै जीव छै। जीव हत्या है। ए, हम मुर्गा खाइ छी रौ? हनुमान जी के भक्त भऽ कऽ हम मुर्गा खाइ छी? मरबै एके अथी देलियौ ने। हे, अंट संट बजबा तऽ छोड़ि छाड़ि कऽ उठि कऽ चलि जेबौ हम। अच्छा, भैया, भैया, खिचा बना ला। अरे, कथी छ? द द द द द। आओर दिए काने से ना बतबै छी। कनि मिठगर से बनैया। हाँ, एकदम मिठगर छै। ला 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 ला। भैया, कनि और चीनी दह न। बेसी मीठ भऽ जेतौ। अरे, कम मीठ रहतै तऽ ऊपरसँ दऽ कऽ खा लेबै। खेबै खीर आ मीठे नहि रहतै तऽ की मजा? कतऽ गेली रे? गेलै थारी लाबै लए। तुरत भैया। एलौ। ला ला। भैया। अल्लाह। जल्दी ला। खीर लगाबै छी। हमरा सेम जे लगल तऽ मन चटपटाइ छ। देखू, हम जे बना देबौ खीर ने, से खीर तऽ जे छै से हेतौ जे सभटा हमही खा ली। ऐ भौजी, तोहर बनबै छौ ई बात अलग छै, लेकिन हम जे चीज बना देबौ से तोहर भौजी बुते हेतौ? ओही दुआरे ने कहलियौ कि तू अपने से बनाब। ई हमरा तू कहित, ई छोटका के कहित। से मौगी सब जब खाली किचन कऽ कहते देतौ। कि मौगी सब कहते कि अले खाना भैया। हमरा से बढ़िया तऽ आना। खीर। आहा हा हा, एम्हर ला, एम्हर ला, एम्हर। भैया है। एम्हर दे, एम्हर। हमरा मे बेसी। आब देखी। हम परसब भैया। रुक ना, हम परसब, हम परसब। देखी, तोरा सबके कहलियौ बनबै लए, देखी परसबो तखने जखन बात पहिने सबटा फाइनल कऽ दे। हँ, कह ने। खीर खाके मन तोरा सबके भेलौ। हँ। कहली भैया, हमरा बुते नहि बनायल हेतै। कियाकि तू सब काम चोर। हाँ। चूल्हा जोड़लहुँ, सब चीज व्यवस्था कऽ कऽ हम अपनेसँ खीर बनेलियै। तऽ बनेलियै तऽ बेसी मेहनत लगलै ने हमरा रौ? हाँ। हाँ। लगलै ने। तऽ 5 कलछुल हम बेसी खेबो। हाँ, तोरा सबके देबो, लेकिन 5 कलछुल हम बेसी खेबो। देखो, खीर के नाम हम कहलियो। हाँ। हम ही नहीं याद पर देलियो मंगल दिन के। हाँ। खीर हाँ, बनेबै। बाज ने, बाज ने, बाज ने। तऽ हम शुरुआत केलियै चीज के खीर के। हाँ। हम बेसी खेबै। बेसी खाइ छै कोढ़िया नहि तऽ। हम अगर नहि नहीं, कहै नहीं, छियै- बनबा के नाम से पाछा, खाय के नाम से हम आगा। अखन नहि कहै छियै खीर दाती बनतियै। सुन ले, हम मेहनत केलियो, हाथ झड़ केलियो हम, तऽ हम 5 कलछुल बेसी लेबो, बराबर के बटबो, ताहिमे 5 कलछुल हम बेसी लेबो। नहि, हम लेबो बेसी। हम शुरुआत केने छियै। हँ, खीर बनाबऽ शुरुआत भैया। केला से भऽ जाइ छै कि केला से होइ छै? हम तऽ संगे रहियै ने। संगे हम बेसी खेबै। संगे से नहि मतलब छै, जे बनबै छै तकरा मेहनत बेसी पड़ै छै तऽ ओ बेसी खेबे टा करतै। हँ, तऽ हम घर से करछुल लाबि कऽ धोइ कऽ देलियै। दुनूटा झगड़ा करबी खेबी, हम जाइ छियौ। ए तऽ जो ना, तऽ सबटा खा लेबू। हम हाँ। बाजार गेलियो भैया, सुन। हाँ। हम बाजार गेलियो। हाँ। दूध लाबि देलियो। हाँ। चीनी लाबि देलियो। हाँ। सब चीज ओरिया के हम देलियो ना, देलियो कि नहि से पहिले कह। कह की चाहै छै? हम कह चाहै छियौ कि तू ओ जेठ छी। हाँ। इहो माझिल छै। हाँ। आ छोट तऽ एकटा हमही छियौ। हाँ। बेसी तऽ हमरा हेबाक चाही। हाँ, बेसी तऽ हमरा हेबाक चाही। हमरा बेसी तू देबही भैया। तऽ मुँह देखलियै रे? मुँह देखलियै? हैं? मुँह कते नहीं, नहीं, सब दिन भानस हम ही बना दियो। हैं? भौजी तोहर गेल छौ नैहर, सब दिन भानस हम ही बना दियो। तहूमे तोरा सबके बेसी कऽ खिया दै छौ, हमरा जे बचै छै से खाइ छियै। आइ खीर बनेलियै तऽ खीर बनेलियै ताहिमे मेहनत बेसी लगलै, तऽ 5 कलछुल हम बेसी खेबो तऽ खेबो। उ तऽ भऽ नहि सकै छौ, मन तऽ गेलै खीर हमर पर। हे, की चाहै छी तू सर? की चाहै छै? देख, हमर दिमाग नहि खराब कर। हम कहि देलियौ 5 कलछुल बेसी हम लेबो तऽ लेबो। हम लेबै 5 कलछुल। बेसी दिमाग खराब नहि कर हमर। हम लेबै से 5 कहि दै कलछुल छियौ। बेसी। आ हीरो तरी वाला भाई, कहलियै ने 5 कलछुल 5 हम कलछुल बेसी हम लेबै। हे, हम पहिले लेबै पहिले बेसी कहि लेबै। देलियै। देख, खून खून आबल भऽ जेतौ, बुझली ना? भऽ जेतै, कपार फोड़ा फोड़ी कऽ देबै। देख, तोरा देख रहल छी हम कते दिनसँ, तोरा आब नियत दिमागमे आबि गेल छौ मनमे। कथी नियत आबि गेल? बहुत नियत खराब कथी भेल जाइ नियत छौ। खराब भऽ गेल? तोरा मन छौ कि कोना एकदम सरकार तऽ भिन्न भऽ जाय। आब भिन्न हेबै तऽ भिन्ने रहबै, बुझलह? देख, यदि खीर ला झगड़ा करबै तऽ तू अलग रह के छौ तऽ अलग रह, सटि कऽ रह के छौ सटि कऽ रह। हम खीर खेबै बेसी। खाइ ला बेसी तऽ हम नहि देबो, बुझली ना? हँ, तऽ खीर खा कऽ भिन्न हेबै। खीर खा कऽ भिन्न हेबै। कहि दै छौ, देख, हम बेसी मेहनत केलियौ तऽ हम 5 कलछुल बेसी खेबे टा। आ मेहनत तऽ हमहूँ केने छियौ भैया, आ छोट छियौ तऽ एको रत्ती मोह माया नहि छौ। नहि, ओहिमे कोनो मोह माया। ए, बदमाशी करबै रे? हैं, बदमाशी करबै? हैं? देखो, हरा जेतै तऽ बात खराब भऽ जेतौ। छोड़ भैया, हे। हरा जेतै तऽ बात खराब भऽ जेतौ। नहि। हम भैया, हम 5 हे, पकड़ तोरे। आ हिरो तोरी भला में। तू खेबी 5 कल सुन। हाँ। हाँ। हम खेबै। तू 5 कल सुन। हाँ, सुन, हमहूँ। तब एकटा काज कर। असगरे भाग लऽ कऽ जाइ छल। कहलियौ ने, नियत बैस। खराब छै भैया के आब। अच्छा, एम्हर बैस ना, बैस। एकटा बात कहै छी, बुझलही? तऽ हंडी के तऽ रख ने, तू अगाड़ी में किया रखना छ? अरे, एहिठाम छै ने, खाइ ले ने। अन्न रख। ए, खाइ ले ने छियौ रे, आँय? नहि। देखै छियौ। हमरा कपारे तोरा पर फोड़ि विश्वास देबौ। नहि छ। तोहर नियत देख रहल छ, बिगड़ल जा रहल छ। कतऽ रख हंडी बीच में? ले ले, रख ले। हाँ, कह आब की कहै छ। ले। पहिले थारी दे, हमर थारी ला। खेबै। लाला माँ थारी। तू कहै छी 5 कलछुल बेसी हम खेबै। हाँ। ई कहै छै हम खेबै। खेबो। आ हम कहै छी जे हम बेसी मेहनत केलियै तऽ हम खेबै। लेकिन हम खेबै। तू खेबी बेसी? हाँ। हमहूँ खेबो बेसी। आ हम कम खेबै, सएह ने? हाँ। एकटा काज कर, एकटा शर्त रखबो, ओहि शर्त के सब आदमी के मानऽ पड़तौ, बुझली ना? कोन शर्त? आब जे कहै छौ से सुनि ले ना। कह। शर्त राखै छियौ, ओहि शर्तके जे पूरा करबिही से 5 कलछुल नहि, ओकरा 7 कलछुल 8 कलछुल बेसी देबौ खाइ लए। ओहि शर्त मंजूर छै शर्त हमरा। मंजूर छौ ना? हमरो मंजूर छौ। अखन खीर केओ नहि खेतै, साँझ भऽ गेलै, एहि खीरके राखि दही, तीनो आदमी सुति रह बिना खेने। बिना खेने सुति रहबै? जे कहै छौ से पहिने सुन ना। हँ, कह, कह। रातिमे जे सबसँ चिक्कन सपना देखबिही से भोरमे सब एक दोसरके सपना बतेबही, ककरो बजा लेबै, हँ, ओकरा लग तू रातिमे कथी सपना देखबिही से ओकरा कहबिही। हँ। ई की सपना देखलकै से कहतै, हम की सपना देखलियै से ओहि व्यक्तिके कहतै। ओ जे निर्णय कऽ देतै, ओ यदि कहतै कि नहि सबटा खीर फलाँ आदमीके सपना नीक छलै वएह खेतै, हँ, तऽ उएह टा खेतै। ठीक छौ। मंजूर छौ हमरा। भैया हमरो मंजूर छौ। मंजूर छौ ना? हाँ। ओहि समय में नहीं ना नाक नुकर कर। नहीं, नहीं, नहीं। ठीक। अगला झाँप कर रखला ले, बाबा। फल सुन निकाल ले। आई थारियो जे छै की कऽ कऽ घर में देने जो। जो बुआ खिया। जो। फैसला भऽ गेल हाँ। बहुत बढ़िया। हमहूँ जाइ छी सुतै। बाप रे बाप, अते चिकन खीर बनेलहुँ। हाँ, आ ई सब कहैया जे बेसी हम खायब तऽ हम खायब, तोरा सबके खीर खा देबो रे। ई तऽ जानि बुझि कऽ सबटा हम तिकड़म केलियौ यऽ। पहिने राति हुअ दही ने, भोर हेतै तकरा बाद ने खीर खेबै। खीर खाइए सब, खीर खाइए। खीर। भोर भए गेलै बौआ रौ, रौ बौआ रौ, उठना रौ, भोर भऽ गेलै रौ, रौ उठना, भोर भऽ गेलै, उठ उठ, देखी देखी केहन सपना हम सपने लियौ, उठ उठ उठ, भैयो सुतले छै। भैयो सुतले छै। भैया हौ, हौ भैया हौ, भोर भेलै, उठन हौ, हौ भैया उठन, भोर भेलै। देखो उठ उठ उठ। भोर भऽ गेलै। हाँ हाँ। मुँह की ताकै छी भैया की भेलौ भग नहि भूगल छौ रौ हमरा तऽ भग एखने खुलतौ भाग तऽ नहि जाने ओहि जन्ममे जाकऽ छूटतो की की आ पहिने ई कह ने सपनाके बात छलौ हे हँ की की सपना तू दुनू आदमी देखलही रौ बौआ भपियाले छी कि खुललो नींद खुललै नींद खुललै तऽ खीरो रखल छै ओहो पर ध्यान छौ खीर पर तऽ हमरा पूरा ध्यान छौ तऽ की सपना सपनेली से कनि बतेबही तब ने सपना जे हम देखलियौ से सुन कहै छौ स्वर्ग लोक हम गेल छलियै हाँ? स्वर्ग लोक मे इंद्र भगवान के बड़का सभा लगल छलै ताहि सभा मे रंग बिरंग के परी सब डांस कर रहल छलै इंद्र भगवान मदिरा पी रहल छलै ताहि बीच मे हमहूँ गेलियै हमरो मदिरा देलकै इंद्र भगवान जे हमरा देखलकै कहै छै इस परी के बीच में ये परा कहाँ से आ गया डांस करऽ जे लगलियै इंद्र भगवान खुश भऽ गेलै ताहि बीचमे हमरा एकटा परी पतिया गेलो ओकरे संग झुमैत झुमैत खूब झुमलियो परी हमरा कहै छौ की हाँ हमरा से शादी करबही अरे हमर तऽ मन गदगद भऽ गेलो लेकिन हम शादी करबै केना हमरा तऽ खीर पर ध्यान छलो सएह सपना तू देखली हाँ हम जे देखलियो ने ओहो से सुंदर देखलियो कह कह जल्दी कह तू अपनो हम जे छौ से गेल रहियो वृंदावन अच्छा वृंदावन में जे कृष्ण राधा गोपिया सब सब रास रचेना सब नाचै झूमै सब मजा करै छलै ओहिमे हम चलि गेलियो आब ओहिमे जे हम गेलियो हमहूँ जे छै से नाचऽ लगलियो अच्छा हमहूँ नाचऽ लगलियो पूरा झूमऽ लगलियो झूमि गेलियो एगो गोपी जे छै से हमरा मोरके टोपी पिन्हा देलको आ जखन से हमरा टोपी पिन्हेलको तखन से हम बुझी बिखे भऽ गेलियो बिखेसँ नाचऽ लगलियो बाप रे बाप आओर हमर नाच देख कऽ भगवान कृष्ण आबि कऽ पिट्ठी ठोकि देलको आ कहलकै हे मनुष्य तू जे छै मृत्यु लोक से आबि कऽ एतऽ आबि गेली आओर एहि जगह पर तू एहन डांस केली एहन नाच केली एहन रास रचली एहन तऽ हमहूँ नहि केलियै तू जे छै आब मृत्यु लोक पर नहि जो एहि जगह पर जो लेकिन नहि हम कहलियै हमरा जाय पड़तै हमर तऽ ध्यान छलौ खीर पर अच्छा ताहि दुआरे जे छौ से हम रुकलियौ नहि आ सीधा चलि एलियौ खीर दुआरे एहिसँ नीक सपना आओर के देखबी की भैया आह, खीर के हकदार भेलियो कि नहि कहलियौ ने भैया कक्का नहि के नौबत तो एहन सपना हमर हेतै अरे हम ओहिला नहि कहले छियौ रे बौआ ओहिला नहि कहले तब की भेलौ तू भैया तू किया हम रातिमे सुतलियौ ना हाँ जहाँ ने सपना देखलियै कि स्वर्ग लोग दिस जाइ छियै आ कि ओतबे मे जे छै हमरा लागल कि जेना कोइ बड़ी जोरसँ मारलक बुझली ना हड़बड़ा कऽ उठलहुँ देखै छियै डायरेक्ट ककरा देखलियै बुझली ककरा ककरा बजरंग बली हमरा सामने में साक्षात गदानी बैठा छलखिन और की हाँ। भेलो भैया हम कहलियै जे सरकार अपने एहिठाम कहलखिन जे तोरा घरमे खीर बनल छौ हमरा नहि निमंत्रण देला कहलियै सरकार भूल भऽ गेल फेर दू दू गाना बाजल पीठी पर हा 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 कहलियै किया मारै छी आदेश दिअ सरकार जे कहबै से करब हम तऽ भक्त छी तऽ कहलखिन कि जे खीर बनल छौ ने ओ खीरके अपन दिला आ सबटा खीर तू खो सुनि कऽ तऽ की कहियौ हमरा तऽ दिमागके बतिये गोल भऽ गेल। कहलियै हम सरकार हम केना खेबै एहि पर तऽ सब भाईके अधिकार छै ने हाँ। असगरे हम केना खेबै तखन तऽ भाईके जे हिस्सा खौका भऽ जेबै हम कहलखिन किछु नहि हमर आदेशके पालन नहि करबी आ हम अड़ि गेली कहली नहि हम नहि करब एतबे कहलियै कि गधा जे चलबऽ लगल खूब हमरा तऽ प्राण ऊपर आ नीचा ऊपर नीचा हुए तैयो हम खाय लए नहि तैयार छी खेलबी नहि ने खेलियै ना जान बचबऽ के लेल हमरा जे छै ने सबटा खीर खाय पड़लै आब ओहिमे कने मने बचल हेतौ हंडीमे बुझलही ना। हाँ। आ जँ एको बेर आओर मारि देती ने तऽ हम तऽ मरिए जैतौ, तऽ तोरा सबके नीक लगितौ जे भाय नहि, मरि नहि। नहीं जेतै? नहीं नहीं भैया। अच्छा, नहीं कान। नहीं कान, कान ना। आब कने बचल छौ। हाँ। खायके छौ तऽ खो, आ नहि यदि हमरा बात पर विश्वास होइ छौ, हँ तऽ कहने छलखिन हँ कि तोरा दुनू भाइके नहि विश्वास हेतौ तऽ हमरा सुमिरन करिहे, हम आबि कऽ समझा देबै। नहीं गो भैया। जँ तोहूँ सब मारि खाय लए चाहै छह। नहि, नहि, नहीं भैया। गो भैया। नहीं, हम विश्वास मारि भऽ खाय गेल लए नहीं तोहर। चाहै छियौ। हम झूठ नहि नहि। कहलियौ। नहि, तोहर गप विश्वास भऽ गेलै। नहि बोलाबै के छै बदन बदन। भैया। हम खेतियौ तोहर सबके हिस्सा, भाई हम खेतियौ। नहि, नहि, नहि। भाई के हिस्सा कोई खाइ छै? नहीं नहीं, तोरा जगह भैया हमरा कतऽ होतै? नहि कान भैया रो। बड्ड मार। हमरा गदा खाय के नहीं छौ भैया, ओतबे खीर हम खा के भरोसा कऽ लेबौ। खा लेबही ना? हाँ हाँ। ठीक छै भैया, आब जाइ छी हम, दुनू भाई खा लै हम छी। खा ले। की करबी? चल बौआ। भगवान वाला बात। भैया ते मारो खा ले जे बजरंग बली से, तऽ की हाँ। करबै? नहीं कान देखी भैया। ने, सबसे पीठ फोड़ि देने छौ। हम देह दे देबो भैया। हाँ। ठीक छै। जो चल। खा ले, खा ले, देखी के हम स्वाद ई कहलकै जे रौ बड़ ओहिना नहि होइ छै। वृन्दावन गेल छलहुँ, कोइ कहै छै स्वर्गमे गेल छलहुँ, स्वाद तऽ हमरा सिखबै छै। ऐं रे, दुनूटा हमरा तऽ कोइ 2 साल छोट हेबै, ऐं आ कोइ 4 साल छोट हेबै, आ बड़का भाइके देखलही? इएह कहै छै बुद्धि हेबाक चाही, बुद्धि लोकके चढ़बऽके लेल। भरि ठुसि कऽ की रातिमे हम खेलहुँ, आ कृष्ण भगवान अबै छै आ गोपी अबै छै, कहलकै जे